बुझाइ छै भऽ गेलै। आँय, ओहि बूढ़मे? हाँ, पोता है, बेटा पुतोह बसै है। ए, खुश खबरी सुन लिया। अब कथी भेल? कथी के खुशखबरी सुनलियै भाभी? बूढ़ में बच्चा जे जन्मैलिया। तऽ ई हमरा हाथ में है कि भगवान के हाथ में है? ओकरा मर्जी भेलैया तऽ देलकैया। ये दूर, ये भगवान के के लागी दोषी बनबै छी? करै छी ये करम आ दुनू कोइ आ भगवान के दोष है। हाँ हाँ, अपन ज्ञान अपने पास रखू, जा दिया हमरा। अच्छा हो, भोज खिया। चल चाची, ओने भरि गाँव ओने मांस गुलगाल भात के भोज खिया बूढ़ में। चल। आई गया तो पेट केला फुल छुएते? बहुते खा लेली पोता रे। दाई, तोर पेट केला एते फुली हौ? बहुते खा लेली पोता रे। तोरा एते ना खाए के चाहिए। चुप जो नहीं जा। बजबी रही छै, सब दिमाग खाइत रही होबे। रमोल वाली। हाँ। लियाई में सेब है। सेव समतोला है? हाँ, बेटा पुतोह से चोरा के आन के दिली गा, चुप्पे चापे घर में खे। माई के। हाँ। दाई के ओते केला खियाब छी जे पेट फूली छै? तू नहीं बुझबे, तू चुपचाप रह। ओइ लागी पुछली तऽ दाई मरल के या? मरल को हुआ? हाँ। अरे तू ई बात तू केला पूछैत रहै छै? चुप, नहीं पूछे पड़ै है। कैला? तू नहीं बुझबे, तू अभी बच्चा छे रे बेटा, तू नहीं बुझबे। इनी सुन। हाँ। दाई के पेट में बउआ। नाम नाम भोज खवाई। हो। जाइ छी। गे दैया, हम अपना बेटो के बोलली तऽ हम लजाइ छी कि जाने माई के कथी कथी फुराई है। रमोल वाली। हाँ। एहिमे सेब संतोला है, एकरा और से चोरा के खायब, उ सब देख लेत तऽ अहाँके खाइयो नहीं देत। बाबूजी लबथिन ने, हम धऽ दै छी घर में। माई के केला एहन अवस्था में परेशान करै छथिन? बिलाई जकाँ सुगंध लगैत रहै छ। माय कथी लाउ न। जान कथी ला कोनो बात में टोक दे रही छ, नहीं निमन लगैया कनिया। आ जहाँ कोनो चीज आनियो कि हुलकुल हुलबुल हुलबुल करैत रहै छै। लाउ तऽ देखै छी कथी। ए सियो संतोला है माय, तो वहू लागी कहे के सोचे के विचार है। हम तो सोचते रहिए कि माय लागी हम सेव फल आ संतोला सब आन देती ताकि हमर देर चाहे ननद खा खा के मोटैती। लाओ माय, धो दे छी, लाओ। सठिया गेली पुतोहुआ, की कहू, किनको विचार नहीं करी, जे है से है बज। सब तोहर नतीजा हो। माय, हम घर में धो देले छी प्लेट में काट के, छिपा में खा ले, बढ़िया से खाए, मोटे मोटे होते। हम की पापा जाना हो, पापा गेलियै? हो, हम भोज खवाई, दाई के पेट में बउआ है। रे सार, भाग नमनी, सबटा अहाँ के नतीजा है। जे नहीं करू अहाँ भोगू, हम जाइ छी। गे दैया, हम की जाना गेलियै? हम तऽ कहै छलियै आब हमरा धिया पुता नहि होतै, बेटा पुतोहु बसैया, की भऽ गेल? चल, की हेतै नहीं हेतै समझ में नहीं अबैया। बेटा हेतै कि बेटी हेतै, कि बुढ़िया मरतै कि जीतै? बुझाइ छै भऽ गेलै। ये बनुकबा, ये बेटे भेल, बड भाग अहाँके। ये मुँह कैला ओना कऽ लेली? एगो बेटा छेबे छल ग, हम कहै छलियै जे बेटी हैत, आ ई मौगिया बेटे जन्मा लेलकै फेरो। ये तऽ भगवान देलकै, तऽ आब की करबै हो? फेर पोता पोती होइत नहि, की करबै? लो देखू, हम जाइ छी आब। हमर नुआ झुल्ला साया सब धैने रहब आ चूड़ी लहठी, से कहि दै छी। रमौले वाली से। मांगब, हमरा से नहीं मांगब। कैला अहीं से मांगब? रमौल बाली तऽ रहती ओहिमे, आब ककरा से मांगब? हम बेटा के मुंह देखा दै छी कि नारि कट लिअ। राजा बेटा, हेलो, देख लो। अहिरो तोरी में ई तऽ हमरा जकाँ बुझेबो नहीं करे है। है, ई सात रंग होती है जकाँ होती, ये ने बात बाजै छी।